के दहेज में न लोटा थरिया मिलल, मौगी मोर करिया मिलल, मौगी मोर करिया मिलल। शादी के दहेज में न लोटा थरिया मिलल, मौगी मोर करिया मिलल, मौगी मोर करिया मिलल। ई धोछिया मौगी हे लबली आनि दियौ ने। कथे? हे लबली। फेर लबली लगेला से के तऽ गोर भऽ जाइ छै। हाँ हाँ, गे महीष के कतनो पाउडर आ फेर लबली लगा देतै तऽ गोर नहि भऽ सकै कन। कारी के हो जाइ कारी छै तऽ नहि होइ छै, बिक्री क्या होइ छै तऽ? हाँ बिक्री होइ कन। गे गोरकी सबके लिए है फेर लबली, तोरा लिए नहि हो कन। तऽ नहि आनि देबै? नहि आनि देबै। कड़किया बिक्री सब। कहाँ के जो तऽ एतऽ की कर छै तू? आँय, हमरा नंगरी धेने रहै छै जखन गोला तखन। फोड़ै छियै। गोला फोड़ै छियै? हम अपने कोदारि के बेट लऽ कऽ फोड़ि लेब। जो घर पर खाना ताना नहि बनेबही? खाना नहि नहि, बनल बनायल कोइ दऽ देतौ तोरा खाइ लए, खा लिहे। ठीक छै तऽ जाइ छी। बात करै है धचिया के बेटी कहाँ के हमरे कपार में तू सटल छल। हमरे ठीक छै, हम कपार जाइ में। छी खाना बनबै। जो न तऽ केकरा सुनबै छियै तऽ बुझत तऽ एहि मौगीके लाइक के हम तंग तबाह भेल रहै छी, तंग तबाह। आइ हमर पछोड़ नहि छोड़त। हम सोचै छी कतहु अकेला बैठू आ दू लाइन कनि गप करितू अपना लभरसँ, आ से मौगी हमरा धेने रहत, नंगरी नंगरी धेने रहत। आब तऽ गेलै मौगी गेलै। मोबाइल लऽ के अपना लभरके हम बतियाइ छी, ओकरा एतहि बजा लै छी, कनि काल गप्पो करब। बुझत तऽ। हेलो। हेलो। चिन्हलू हमरा? हाँ कक्का, चिन्ह गेलियै। हे देख दे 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 दे, देखू देखू, कक्का नहि कहू हमरा, कक्का नहि कहू। देखू अपना दुनू गोराके जे सम्बन्ध जुड़ि गेल है कान, से सम्बन्धके अनुसार चलू अहाँ, बुझलियै? कक्का नहि कहू। किया कक्का कहै छी तऽ की होइ छै? करेजामे लागै है धक्का। की हैत हमरा? ओ कक्का कहला पर कुत्ता करेजा कहि दऽ, कमीना कहि दऽ, तकलीफ ना होई। आ यदि कक्का कहबू तऽ ई बात ठीक ना होई, समझे? तऽ की कहिए? केला फोन केला कनी कह। अहाँके कहलहुँ की? अखन हम गाछी वाला बाड़ी में छी, जे गाछी में बैगन सब नहि रोपने छियै। हाँ। उएह गाछी में हम तमि रहल छी। कनी आउ ना, अहाँ से गप करब दू चारि लाइन। हम बाड़ी में अबियै? हाँ, जब तक अहाँ से हम दू चारि लाइन गप नहि करै छी तब तक हमरा मोने नहि लागै है कन। कोदारि जे पारै छलहुँ से कोदारि पारल नहि होइ है कन, तेते बेचैनी घर से ढुकि केना जाय। आबियै हम? भैया भौजी सब सबटा घरे पे होय, तऽ हम केना आबि सकबै? चोरा के आउ ना। चोरा कऽ? कहबै गाछी वृक्षी से घुमि के आबै छी, निकास बाड़ी के बहाना से आउ ना। अच्छा ठीक छै, आबै। ठीक छै, आउ आउ। बुझब ई मौगी हमरा केहन कपारमे सटि गेल से नहि जानि। एक तऽ पैत रखने है उएह ने हमर गर्ल फ्रेंड पैत रखने है। आँय, ओ आबै है बेचारी तऽ ओकर मुँह देख के हम जी लै छी कनि। तो अगर ओ नहि रहिते तऽ हम कतऽ रहितू नहि रहितू से नहि जानि। सालाके ई बारियो भऽ गेलै, बज्जर भऽ गेलै। ई कथी ला बजलकै या हमरा से नहि जानि। देखै छी कथी करे, कोई देखो नहि ले। या सामने की भेल कक्का? किया बजल हतो हमरा? देखू, अहाँके 20 बेर मना करैत रहै छी, कक्का हमरा नहि कहू, लागि जाइ है कसके करेजामे धक्का, बुझलहुँ? तऽ कथी कहिए? या छाउ, आउ ने, बैसू ने, बैसू ने। पछाड़ी तरफ चलै छी। चलू। ई कोई एते तऽ देख लेतै। कोइ नहि एतै। हमर बहुओ जे छलै, हाँ, ओहो चलि गेलै। ओकरा कहलियै जो खाना ताना बना कऽ। की कहै छी, ओकरे लागि के तबाह रहै छी, तबाह भेल रहै छी। तऽ की काम, जल्दी कह। देखियौ, हमरा अहाँके जे सम्बन्ध जुड़ि गेल है तहन प्रेमवला, ओ प्रेमवला सम्बन्ध रहिए दियौ बुझलियै। कक्का कहबै तऽ हमरा बहुत बेजाय बात भऽ जायत बुझलियै। अच्छा प्रेम वाला संबंध रह दिए हम। हाँ हाँ हाँ। ओ अच्छा ई सब बात छोड़ू और बताओ कि हमरा किया बोलेलियै तो? किया बजलहुँ? अरे तुझको ना देखो तो मेरा जी घबराता है। हाँ? तुझको ना देखो तो मेरा जी घबराता है। अरे तुझको देखो मैं उसको मेरा मन भर जाता है। अरे तुझको देखो मन को मेरा मन भर जाता है। समझलियै? अहाँके देखै छी तऽ हमर मन भरि जाइ है का, आ मन सब किछुमे लागै लगैया। किया घरवाली के देख के तोरा मन नहीं भरे? हाँ जे ओकर की नाम लै छी अहाँ, की नाम लै छी ओकर? ओहि धोतियाके बेटीके तऽ नामे नहि लिउ। हम उएह समयमे कहै छलियै हम अपना मायके, ओहि भुटिया कड़किया से हम नहि करबो बियाह, तऽ हमरा करा देलकै जबरदस्ती, गारामे घेघ बान्हि देलकै। अब की कहै छी अहाँ? तऽ तोहर कहऽके मतलब की है, कनि बाजब। हमर कहैके मतलब इएह है हाँ। कि अहाँ हमरा पसन्द छी। ओ। हाँ। तऽ पसन्द जखन छेबे छी हाँ। तऽ हमरा से बियाह कऽ लिअ ने। गे my, गे my, तोरा से हम बियाह कर लिअ? हाँ तऽ। बाप रे बाप, दूर जा तू ओतऽ से। जा। आइ हँ, तू जे कहै छ हमरा से बियाह करबह से हमरा खर्चा बर्चा में सकबह किनको? ए अरे कोना नहि सकबै हम? आँय? बाबू के 7 कट्ठा जे खेती है कान चर वाला, ओ हेतै तऽ बेच देबै, आ अहाँके जे भरपाई है से भरपाई पहिले पूरा करब। हमर बात सुन लिअ। की? आँय? माधुरी दीक्षित के चिन्है छै ना? हाँ। हीरोइन के? हाँ, हीरोइन के चिन्है उ छी। जे जे घाघरा जे पेन्हे है कोनो फिल्म में, हाँ। आ उ जे हम देखै छियै, हाँ। तऽ ओहि के बाद हमरा उ चाही, उ देखला के बादे हमरा चाही 1-2 दिन में। तऽ उ ओ। घाघरा हम लै छियै। देखियौ, इहो हम देखली परसू खुमा तऽ काल्हि किनलियै। मतलब ओहि हीरोइन के जे घाघरा देखबै से घाघरा के अहाँके हमरा चाही। चाही। हाँ। ओहि लए कथी लए घबराइ कोनो छी? कोनो नया सामान बाजार में लॉन्च होय है तऽ हमरा सबसे पहिले चाही। ओहि आर लए अहाँ नहि घबराउ। तो नहि कनि घबराउ। मनी के नहीं अभी बहुते महंगा महंगा अभी, कियाकि नया रहे है ना, तऽ हमरा खर्चा बर्चा में सकबै तू? अरे किया नहि सकबै? देखियौ, ई जे बाड़ी है कन हमर, आँय, ई बाड़ियो बिका जेतै ओहि लए हम कोनो एतराज नहि है, हमरा कोनो एतराज नहि है कन। अच्छा। एहिमे ककरो हेबे नहि कन, एकेटा हम मायके बेटा छियै, अकेला एकलौता, तऽ हमरे सबटा प्रॉपर्टी हेतै, आ ओ प्रॉपर्टी अहेँके हैत। आँय? हमर? हाँ। अच्छा ठीक है, एही बात पर अहाँ कहू ने। मिलला तऽ काल्हि बोलेबै। हाँ। काल्हि बोलेबै ने मिलेला? हाँ, हाँ, हाँ। तऽ काल्हि हमरा एगो सोना के चेन चाही। बुझह। सोना के पहिले बियाह तऽ होइ दियौ ना। कैला बियाह से पहिले नहि दऽ सकै छियै? देखियौ, अहाँ जे जिद्दे बान्हि दै छै ने, उएह बात बेजाय भऽ जाय। हम जिद एहने नहि बान्हल छी। करू। बियाह अगर हम एहने छी झेल सकब तऽ कहू, अगर नहि तऽ हम जाइ छी। जाइ छियै घरवलाके खाना दैया, टाइम देने हेतै पूरा खेतके, आ हमरा पर एते बिगड़ैत हेतै से लागैत हेतै अपने पहिले खाइ छै आ घरवला पीछे छोसबे नहि करै छै, सेहो डर होइए बाजत कि की करत। बाप रे बाप। तो हंस हंस के सनम मुझसे बात करती है, तू जो हंस हंस के सनम मुझसे बात करती है, बस ये बात जमान के बुरी लगती है। दैया के दैया, एगो छौरी लऽ कऽ बैसल छै हमर घरवाला। बाप रे बाप, बाप रे बाप। जाइ छियै भाई के साउसके कहबै, तहन साउस एकरा शासन करतै। छौरी लऽ कऽ बैसनाइए एकरा निकलि जेतै। बाप रे बाप। बस ये बात जमान के बुरी लगती है, बुझलियै? अच्छा। अरे अपना दुनू गोरा जे बतियाइत रहै छियै हँसि हँसि के, से लोग सब देखैत रहै, कान से छछना फाटैत रहै। तो छछना। कोई भी देखते तो खराबे लगते ना, कहाँ कक्का और भतीज। देख, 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 फेर अहाँ कक्का कक्का कहि दै छी। तऽ कथी कहिए? कक्का नहि, स्वामीजी, स्वामीजी, किया तऽ होय वाला स्वामीजी हमही छी ना। चलिए ने, हमर छौड़ा एगो लड़की के रखने छै। हमर बेटा? हाँ। वहाँ पोता एखन को शरम विचार नहीं है। कनिया यहाँ नहीं कानू, जब तक हम जिंदा रहब अहाँके एक चुटकी सिंदूर जे हम अहाँके माथा पर धुआ नहि देब। चलू चलू, ई कहाँ पता एगो बहू के छोड़ि कऽ आ ई कोन छौरी मौगी के उ संगे अहाँ से बतियाइ नहि छलै जाय। ओकरा जे रे। बतियाइ छलै? चलू ने, अखने हम बतिया दै छै ओकरा कऽ, अखने बतिया दै छै का। गे जान तोरा खातिर नथिया बनाई देबौ, गे जान तोरा खातिर हमरा से कर के धोखा गे, हमरा से कर के धोखा नजर में गिर गेलही, नथिया बनाई देबौ गे जान तोरा खातिर पायल गढ़ाई देबौ। ए बंगा पोता, आ एगो तऽ तोर बहु समराइ नहि हो, एगो बहु समराइ नहि हो का, आ दोसरा मौगी छड़ी पर तू जाय दिमाग लगन छ रे, दोसरा मौगी छड़ी पर ए छड़ी गए के बेले जे के छ के तू गए किया छ हमरा बेटा के तू किया पटेन छी गे, किया पटेन छी तू? हम उ बारी देख लायल छलियै हँ, हम बारी? किया पटिएबै? तोर बाप के ई बारी हो गे? नहीं नहीं नहीं, बगल वाला बारी जे तू देख ले अभी। नहीं नहीं, ई बारी कहाँ, हम बगल वाला बारी देख लायल छलियै हँ। त तू अपन बारी देखती का ना? आय ई हमरा बेटा के संग की कर चली गे? कुछ की करे छलै? हम जाइ छी अपन बारी सुनै देख। ला चाहै छी, रुकू ना ये, हम एकरा सुनाइए दै छी हम अपना माय कथी के। है? कोन सुनबी रे? कोन सुनबी? आय एकटा बहु तोर समरै नहि हौ का, आय आ तू दोसरा बहु करे के फिरकार में छ रे। आय कोन तोरा एकटा माथा बहु? मारि देबौ हम। कोन एकटा बहु? ये करके भी भुटिया बहु। आय अकरे पर तू कहै छै हमरा दिन गुजर काटे ला, दिन गुजर। अरे उ करकिया भ गेलै, भुटिया भ गेलै रे। तोहर बाप जे एकर से जे सब चीज देख सुन के केना बियाह शादी, आय देख सुन के केने तऽ बाप अपना मर्जी से कऽ के गेलै, हम नहि राखबो एकरा, हम जब करबो तऽ अकरे से बियाह आब करबो। अरे रे तोहर मर्जी चलतौ? अरे बाप पोता तोहर मर्जी चलतौ रे? आय ठठा त देबो हम तोरा, ठठा कोनो त चीज देबो। मांगे छलियै तऽ बेला नहि दै छलै जा हमरा, कही के कोनो चीज नहि दै छलै, मांगे छलियै तऽ। यहाँ बहु के ये। जे लिपस्टिक आनि कऽ देबही, आय अथी आनि कऽ देबही, फेर लवली तऽ बौलिंग सब मांगे छलियै तऽ दै छली, बोर्लिंग लगबै वाला मुंह आ हौ दै कन। छली तू ओकरा पर मुंह कान हौ कन तोरा बोर्लिंग लगबै वाला। अकरा सिकरी देखी, कान वाला अकरा दै देखी। छियै। अकरा बोर्लिंग लगेबै तऽ ई और गोर डग डग भऽ जेतै। आँय, तऽ अकरा पर अरे केल रे खर्चा रे। करू से तोरा पर अरे जे तोहर मन हौ ने से मन हम पूरा नहि होय देबौ, बुझली कि नहि बुझली? हमर हाथ छोड़ो, हम जाइ छी। छल छल नहि कर, गे गे हम गे। जाइ छी, हटू। ना, अरे कतऽ जेबै अहाँ? आँय, हमरा छोड़ि के नहि जाउ, हम जे वादा छोड़ लिही तू। वादा केने छी बियाह के तऽ बियाह करबे करब अहाँ से। अरे बाप, बियाह तू करबिही? हाँ। अहाँ रे। अपन, अहाँ अपन बंठिए घर घरवाली जरे खुश रहू, हम जाइ छी, हम अयबे नहि करबै हम। नहीं नहीं नहीं, ओना नहि करबै। जा दही, जा दही हमर तू। हाथ छोड़ू, हमर ना, हाथ छोड़ू, आ जा, आ तू जा। छोड़ू हमर हाथ, हटू। ओह। झुट्टो के हमर जिंदगी ये। बर्बाद भऽ जायत। अहाँके पता ये, नहि तऽ। ये सुनू ने बड़की ये। छौड़ी देखा एकरा मन जे अथी भऽ गेलै का। ये जा, ये जा। या हम तोहर बहु सम्हार एकरा, एकरा सम्हार तू। ऐ करके भी के सम्हारू, ऐ करके भी के तू सब तऽ बियाह कऽ के हमरा गला में फांस बांधि देला, फांस। बाप रे बाप, हमर लक्ष्मीनिया पुतहु के तू एहन बात कहबी रे? जखने ई बेचारी हमरा अंगना में आयल रहे, चरण धेलक कि भैंस में बकरी हमर बिया गेल। आँय ओहिके बाद जे चौठाई दिना बेचारी के चौठाई रहे, ओहि दिना झड़ते भैंसी बिया गेलै। आ से लक्ष्मीनिया पुतहु के तू एहन बात कहबी रे? बेलज्जा बेशर्मा। तोहर बकरी आ भैंसी बियेलो आ हमर तऽ कपार जरि गेल, से एकरा से बियाह कऽ लेलहुँ। तोरा कोई चॉइस नहीं चलतौ, जेहन करनी तेहन अथी। आय चल जा, चल बौके पकड़, बौके पकड़ हाथ, चल चल घर। तू सम्हारिया, हमरा बस के बात नहीं होकर। देखै छी मुंगरी, देखै छी मारबौ फट्ठा जाय पीठी के अथी कर देबौ रे। आय बाप नहीं के मतलब कथी रे? तू दाम चलबे? आय अखनी मैं हूँ घर के गार्जियन, सस भस नहीं चले देबौ हम। बाप रे बाप। बेटा लक्ष्मीनिया पुतहु के छोड़ के आ छौड़ी संगे रंग रे रबस रे कहै छला हाँ ही ही। आय करबै नहीं, बात करै है कर। ओने ओने छौड़ी सब चूस लेतौ आ फेंक देतौ का खड्डा में, बोइत रहिया बेसारा माँ कहीं के। देखलियै संस्कार बाबू? आय छड़ा के छिच्छा बिच्छा केहन छलै से? आय आ छैत बहु घर में है के बेचारी लक्ष्मीनिया, आ तेकरा छोड़ कऽ आ दोसरा छोड़ी में ओहिके पीछे छलै पड़ल। आय एहन बात होइके चाही? एहन बात हरगिज नहि होइके चाही। जकर मांग छुलियै, जकरा मांग में सिन्दूर देलियै, मंगलसूत्र पहिन लियै, ओ एक चुटकी सिन्दूर के फर्ज निभाबियौ, बुझली कि नहि बुझली? नहि तऽ ठीक बात नहि है।